तू खा स्थिर से, कोनो टेंशन लेके जरूरी नहीं, हम छियै ने जिंदा। कथी छियै? डागर पड़ा जोगा गल जाइ छै। जे हेतौ से तू भाँजर कर, हम निकाल दवाइ अंगना दै। सँ। पानी तू पूरी। मिनरल वाटर पिय आ तू की कहै छै जे खाना जे मन पड़ै छ से खा। आ घर वाला बेटा नहि मिलल, हमरा ससुर नहि तऽ चाही। मिलल, भगवान के पोता दया से भए गेलै ने, एकदम धन्यवाद। कनी। अच्छा, अच्छा, मुँह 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 बंद कर। पानी पूरी आ खसी के भुटुआ भुजने रहै छै। भूटान भूटान। भूटान? तू चुप। तेरी हाँ, लाइव दे। हाँ, बाप तो तो तोहर दसना कहियो देखने ने हेतौ डियो गए डी वाली गए। अरे अरे, चुप, मुंह बंद कर। कोन दिन जनमल लो, शनि दिन कि रवि दिन? आ तोरा सेहो एक आदमी एगो लाइक कए देबै हमर। ए एहन एहन छोड़ी छै ने आइ काल्हि के युग में, 7 गोड़ा से लव करै छै, केकरा केकरा से बियाह केना ध्यान न दै के के गे दई चल पिया चल पिया। तोहर नहि पिएबी। काटि देबो कऽ दे, भांगि देबो कऽ दे। वएह रहतौ के हम ही रहबो माय ये एना घर। कथी ल बेटा रहतै 7 गो पुतहु के खिलाफ रे। जेना तोड़ी के नहि पेरे छै मिल बतै ना। ओकरा घर पे ओते बजऽ लगलै यौ। भाभी नीक बोली भाषा के जना साउस पुतोह रहै छै तना मिलानी से रह। 2 लाख टका आ एक झोरा गहना जबर एहिठिनका बात छै। ई आइ से बात घुरै छै, ई 6 महीना से घुरै छै ई बात। एहनो कहूँ मन हेतै, जहिया हम प्रेग्नेंट भेल तहिया से हमरा मतलब पानी पूरी चटपटी खट्टा मीठा करू तीखा खाय लए एते नीक लगै छै। सबसे ज्यादा तऽ मरचाइ खाय मन लगै। अरे बाप रे, करू लागि गेलो गो बाबू। यो छौरा हेतै जे छौरी हेतै से नहि थाहा छै, एते सताबै सब। ई कहै छै भीतर से पानी पूरी को, गोलगप्पा को, चटपटी को। हम जे जे कहै छी तू ना से से सब खाइ छ। नीक नहि हेबी ने मारबै चमेटा की। ठीक कर देबो। साइलेंट रह, पानि पी ले। आ कने कोन पानि पिए छै? हे तेरी गने तनी के कहै छै कल के पानि पिए ल? हे तेरी गने तनी बजना छै ने तोरा। ई पानि पिय ना, बोतल वाला मिनरल वाटर छै, ई पिय ना, आयरन नहीं छै एमे। ई कल के पानि पिए छै, ई पानि पीबह कल के पानि पी सकै छै? नहीं। यहाँ पीबाब। हाँ, ई पिय। हेला सेब खा, की खाय छै करू मरू, ई सेब खा। बाप रे बाप। सेब खा ना तू, समतोला खा, नाशपाती जे जे मन छै, अंगूर। तू हमरा कह, छोड़ा के नहीं कह, आ बुढ़िया के नहीं कह, बुढ़ियो छै महा खतरनाक। नहीं कहबै पापा। बुढ़िया के नहीं कह, बुढ़ियो जे छै बुढ़िया का आ ओहि छोड़ा के राम खेलना के पेट एके छै। हाँ, ओहि दुनू टा my बेटा का। हाँ, तोरा हमरा जे जे भगबै खाय के पर- छै। हमरा भगबै पते लगल छै पापा जी। तेरी के मत नहीं पूछू, एते भगबै हमरा लगल यौ। हम जब तक जीबै ना तब तक तू सुख कर। उ तऽ हम बुझै छी, जब हमर पापा जी रहतै तब हमरा दुख हाँ, नहि। तू सुख कर। तोहर बाप से हमरा गपशप सब भेल छै, तू टेंशन नहि ले। आय बाबूजी एकटा कहै तऽ की हमर पापा कोनो धन संपत्ति में ककरो से कमी छै? अरे बाप, ए, नामी चारि गामी टोल में लोग, नामी गामी लोग छै उ। से हमरा कहै छै कि जे मतलब गारि घप्ता घर कहै छै, कथी कहै छै? हाँ, वएह घर। हाँ। भिखारी घर के। भिखारी घर के कहै छै ने, कहै वाला कह दे, लेकिन तू एक पुतोह छ, एक रति सुनिए क सौ से एकटा बाते कहि देते तऽ ओहो बात एक रति सुनिए, नहि, घर पापा- वाला छियै। पापा जी हम सुनै छियै, लेकिन की करी से हद से ज्यादा हमरा कहै छै, बोले पर मजबूर कर दे। नहि सुन न, घर वाला छै, एक रति बेसिए कहि दे तऽ एक रति ओकर बात के नहि अमखा राख, मिलाइए के एक रति जे तू ही बड़ नीक रह, हम ही एक रति दबल रहबै, रहबह न तऽ राज करबह, खा न तू। आ जे तोरा एना ओना होइ छै तू हमरा कहि दे। तू पानि पिय, मिनरल वाटर, सेब खा, अंगूर खा, समतोला खा, नाशपाती खा, अनार खा, जैसे बच्चा पोसल। मरचाइ की खाइ छ तू? मरचाइ नीक लगै छै पापाजी। नहि, मरचाइ नहि खा, मरचाइ नहि खा। नहि ओ खा न, ठंडा ठंडा सामान से खा न तू, खा स्थिर से, कोनो टेंशन लेके जरूरी नहीं। हम छियै ने जिंदा, जब तक हम रहबै कोई दुनिया में तोरा दुख नहीं दै वाला छै। खा तू अंदून। हमरा तऽ अहाँ पे पापाजी विश्वास है। हाँ, खा तू अंदून खा। सच में हमर पापाजी बाप बुढ़िया तऽ खटबंडी छै। ए कहियो बाप का राज मायक देखना रही एते सामान हैं? ए ई चटपटी रखै छी, कचरी मुरही, ई अचार, ई मरचाइ तरुआ। मम्मी जी। तोहर बाप लाबने रह। मम्मी कनि पान के बटन हैं? ए बाप घर में कहियो आनि देखने रही? नहि देखने रहियै। हैं, के आनि के देलकै तोरा? हैं, के आनि के? ए, कथी छियै? हैं, कथी छियै? ई ई के के तऽ छौड़ा जब कहबै छै हम मानबे ने करै छियै। गए, हम नहि लाबना छियै। के लाबलक रे? पापाजी। लाखो कथी छियै? पापा आनि कऽ देतौ? ओहि ओकरा हम घर में रहऽ देबै, नतीजा लगा देबै यार। गए, घर फूटे तऽ गवार लूटे माय के, हमरा तऽ शंका होइ छौ गे। बाप रे बाप, ई के लाबलक ई? रे ई तू लाबली रे गे हमरा कोन जरूरी छै बाप छौ घर के बिगड़ल गे ओकरा कोन पानि कहै छै रे हमरा तऽ बुझि पड़ैया बाप ने कोनो गड़बड़ करै छौ गे हे गो बाप गो कोनो ठीक न जब ये सामान एकरा लाबि के दै छै रे तू कुछो ने लाबि के दै छी हम एकटा तऽ जरल हो नून एकरा देबे ने करबै मरि जेतै प्यास से तऽ पानि देबे ने तऽ एकरा करबै एते सहलियत के करै छै दुश्मन के नीक निकुत लाबि लाबि देबै गे ई बुढ़वा ने लाबि के दै छै रे गे खुला ए, तोरा के चरे लाबि के देलकै सामान खुला पापा चरे जी। या देखी पापा हमर जी प्यारा पापा जी खुला चरे वाला आदमी के अखनी बकरी जोका ठोकि देलही गे एकरा हम खिएबै गे रे एते महग के पानि कहियो हम कहियो आँखो ने देखने रहियै से एकरा पिए बुढ़वा के कही ना बुढ़वा के सब खेल बुढ़वा के छियै नीक निकुत लाबि के दै छौ यौ आँय? दुश्मन के ऊँच के बैठकी दै छौ अने सुनू ना है ये चाट देबो ने ये ना सुनू ने ये ना सुनू ने बाप रे बुढ़ बकरी बाप। उड़ार से ठठा कनि बेना हक दियौ ना केना करबी रे बाबू के धार ना छियै हां धार न छियै 2 तोरा लाख कथी टका और विचार गहना शरम होइ छौ मनमा 2 लाख टका और गहना के के जानै छौ हम जानै छियै तू जानै छी जो अपना गाम में जानै अहाँके और एकटा साथी जानै लो साथी जानै छै साथी वाली गे मम्मी पानि दियौ कोन कप पानि न्या माय बाप देखना ए। कहियो चेक कर चेत ना तऽ बकरी खेतो खेत हम जाइ छौ मैं हम नहि कह सकबो कही नीक निकुत खिया बाप खिबै छौ तोरा तऽ नहीं दे तो सुखा के हटी भए गेलो गे गे छौ तऽ हमर कोन गे कहियो सपनो चमड़ी डहि गेलो कारी खट खट चमड़ी लगै छै रोज में जाय जाय तऽ देखी घर में खा के चील ये तोड़ देलकै दए के ने पड़ा जोगा गजै छै खा के कलेजा के फाटैया एहिमे कोनो बात न छै रे गए हम की कहबो माय छी हम की कहबो गे हम की कहबो अपना जते गुड कर रहे हैं ना मैं बेटा का कर लियो हमरा कुछ ने फुलचोरी के कुछ पड़े वाला नहीं छै फर्क नहीं पड़े वाला दिमाग आब घुरा लगलो टेंशन से कहियो गए, तक देखना मनुष्य छी कि जे मनुष्य के झाड़ छी हम तो कहै करेक्ट भए के दुनू जना मरि जो की कते ओकरा अलुक भए जेतै बुढ़वा रहतै ई रहतै भए गेलै दुनिया भए गेलै खेपा गेलै आ दुनिया में कोई न छै कते समझेबो माय गे माय ए एकरा केना करबी रे बेनून दे से गरम से मरै एके लगै छै केहन खाइत खाइत सेब या ना ए कखनी के लाबि के दै छौ तोरा आइ काल्हि खा के और मोटा गेलै साँझ के खेल के देखी और ने पड़ा कुंभकर्ण के दिया जोका लगै छै बकासुर जाना रहे तू यहाँ हैबी रे मुंह देखी ने कते चाकर भेलै एतने दिन में देख ले रंग रूप केहन भेलै चिकना गेलियै हैं गए ना तोरा घर में आगि लगल छौ तू जान हम नहीं कहबो बाप छियै हम की जे कहब तू दूटा माय बेटा सोचै छी ने निकाले के घर से ये फूल चोरी निकले वाला तरकारी नहीं नहि छै नीक लगै छौ ना तरकारी नहि छौ घरमे ला ने कुर्ता कोनो छै तरकारी और नहीं छै कनिया हां पापा जी तोरा जे हेतौ से तू कर, हम निकाल बना अंगना दै से पापा जी तब एकरा अखन नतीजा लगेबै तीमा तरकारी घर में कभी नहीं छै एकरा बाजार पठा पापा जी अखन तू मुँह में ताला मार मुँह में ताला मारि कहै छै उजरा नहि करिया वाला अंगूर करिया वाला महगा दै छै हां काला जामुन हमरा कहै ओ छै खाय के मन पड़ै छै आ पानी तू पूरी मिनरल वाटर पिय आ तू की कहै छै जे खाना जे मन पड़ै छ से खा भगवान कर लगे कुछ जे हुआ मन पड़ै छै से। साउस आ घर में नहीं बेटा मिले लेकिन हमरा ससुर नहि तऽ चाही मिले भगवान के पोता दिया भए गेलै ने एकदम धन्यवाद एकदम धन्यवाद हमर समझियो बड़ा एकदम खुशी में ये पापा जी हाँ। एकटा बात कहू आज बाजार दै छथिन कथी ने नेबो उ खसी के भुटुआ होइ छै ने हाँ। होटल में रिन्ना रहै छै ए उ न नेबो तोरा लग न नेबो। जे खाइ ले मन लगै बाबू पापा जी दै ने नीक नीक अथी कुर्ता लाबऽ तऽ घर में लटकल छै छै घर में कुर्ता दै ने के कुर्ता मांगे छै घर कतऽ छै छै सुरता तोहर के ओतऽ लटकल छै ओतऽ माने जे ओतऽ कुर्ता दलान मे। सुरता छै एकर कतऽ दलान में ओतऽ ललका कुर्ता हेतै हमर नना बा अथी एक दूटा किछो पापा खबर जी नाश्ता करबै कनी अच्छा मुँह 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 बंद कर अथी कथी खबा पानी पूरी पानी पूरी आ उ खसी के भुटुआ नहि छै होटल में भुजना हाँ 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 उ खाइ ले कते मन लगल छै ओ लाइव दै छै ने तोरा तू टेंशन नहि ले ने हैया ले लाइव बीच में तो बंद लाइव दै छै ने तोरा हाँ हाँ लाइव ना दही ए तोरा तू तू धत तेरी में मैं अथी कथी कहलक पापा जी तऽ कथी लोते डाल जे हमरा देके वएह तऽ कहलियै एकरा चुप कए लियै कथी कहलक तू पानी पूरी आ उ खसी के भुटुआ भुजना रहै छै होटल भूटान में भूटान भूटान तू चुप धत तेरी में हाँ लाइव दै छै ने तोरा लाइव दै छै ने तू टेंशन नहि ले हाँ लाइव दही ना अनार हो आँय? अनार सठि गेल 2 किलो लाबि देने रहियै से करिया अंगूर ले आ करिया अंगूर नहि छै ने हाँ हाँ लाइव दही ना खेते पाला झलक लगा पापा जी आर उ ड्यू ड्यू दियौ आ पेप्सियो वएह ड्यू हाँ बात तो तोहर दसना कहियो देखने ने हेतो ड्यू गए ड्यू वाली गए अरे अरे चुप मुंह बंद कर गए ड्यू वाली पापा जी देखू ना मारबा में देखा जी पिटना मारबा दत मुंह धरे और सिरे बिगाड़ देलियो नहीं मानी हले झोला ले जा हले ड्यू पीते गए पाँच हम पीना रे आप कहियो ससुर हमरा हाँ। दियो तोहर कोनो तू काम चुपचाप रह एक दिन तू एक शब्द नहीं बजबी मम्मी जी सब ई तोहर ढोल छौ मम्मी जी, बजबै पानी। छी हम पानी डाइन इनार के बेग छियै ने, हम बुझै छियै कुछो। हेरो आइ तक चिन्हलको ये कोई? नहि, हम चिन्हा के की ओ तऽ करब? भागे खराब रे हमर जे तू जनबि गेली। हाँ, एकरा सब सब बतिया जन्म के अभी देलियै। शरीर कर लेलियै। कलंक जन्मल यौ। कलम आर कलम के नहि कही। नहि गे। कोन दिन जन्मल लो? शनि दिन। नहि, कलंक। हे, कोन दिन जन्मल लो? शनि दिन कि रवि दिन? आ तोरा सेहो सुरता शनि कि रवि से कोन कोन दिन जन्मल लो? रवि दिन। ए पूरा भारत में तऽ रवि दिन दुकान बंद रहै छै, तू को तोहर दुकान कोन खाली रहै? हमे दोसर दुकान ई सुनबै छै, हमरा बात ई सुनबै छै। रे। नहि मारे, नहि मारे। बाबाजी देखे छियै करे के नहीं करे, जब तक पेटे में हुराठे छी कुछो भए त हमर बच्चा के आ त सुना ना इलाज कर देबो। कनिया, तोहर बाप के बच्चा छियै ई। हमर बच्चा छी। आयो। मुँह बंद कर। कनिया, हम जाइ छियै बाजार, बुझला? तोरा जे जे चाही हम न जेबै रे। साँझ धरि यदि गाबड़ गिला भेलै, हमहूँ जाइ छियौ तऽ चौक पर। गाबड़ गिला यदि भेलै हाँ, तऽ तू चौक। बुझि ले। बाबूजी। हाँ। नहीं, पापा जी, हाँ। काल ना उ दिलीप सर डॉक्टर छै ना, हाँ। उ चेकअप करे खातिर हमरा कहने छै आबले, लेकिन तऽ ई नहीं जेतै। कते पैसा लगतौ ओहिमे? कल के वीडियो एक्सरे के सब चीज मिला के 5000। हे तऽ 7000 लागि दिया हे। तऽ ई ओहिमे सब तऽ कोन नहीं बात? जेतै दुनू माय बेटा, तऽ अपने दुनू गोटे देतै। हाँ। देतै 10,000। 7000 लगे, 10,000 लगे, ओहिमे कोन बात? पापा जी। हाँ। एकर मम्मी तऽ केना ओ टेक्निक छियै, ओ बात छोड़ि दे। 10,000 लिअ आ जा ठीक छै काम पापा कर। जी, जाओ गुटुआ लए के आउ। हाँ, घुटन, सब घुटन। कुछ तू टेंशन नहीं ले, अनार छेबे करे। आ पापा जी, की पका दी खाना में? खाना में तरकारी लए के आबै छियै आ तब तू खाना बनाबिहन। हे तऽ पापा जी, हम ये जाइ छियै। एक रति राति धरि में जे टीड़ी फीसी भेलो तऽ तू बुझि लही चमड़ा तोहर छोड़ा लेबो, से बात बुझि लही। हम अपने सब काम कए लै ओ छियै। छोड़ा जे बेसी टीड़ी फीसी करतो तऽ मारि ओकर बाप ने बांटा सकतो, से बात बुझलियै? पापा जी, जाइ छियै। हाँ, मारि ने ओकर बाप ने बांटा सकतो, से बात बुझि लही। छोड़ा के समझा दिए कने, इंग्लिश में समझा दिए। मार दे मारे देह पर चमड़ा छोड़ा लेबै, एक दे समझा दिए एक दे। जते जाइ नहि छै तते शासने दै छै। हैं बाप रे बाप, अचम के बात छै। हैं नमस्कार, प्रणाम कए के कहै छी, कल जोड़ के कहै छी जे अपने सब एक नंबर सीरियल से लए कऽ जतऽ तक हमसब बना सकबै ततऽ तक बनेबै, अपने सबके देखेबै। एक पर एक नीक लगे वाला वीडियो सब सीरियल वाइज सीरियल भाग समेत देखा रहल छै। अपने सब जते देखबै तते मजा आयत। सीरियल एक लसँ चालू भेल छै तऽ एक लसँ देखै के प्रयास करबै, तकर बादे कहानी समझ में एतै। एकोटा सीरियल के छोड़ै नहि पड़तै। मैथिली शान चैनल के जो नया छियै हमर दर्शक लोकिन सब, ओ चैनल के सब्सक्राइब करबै, लाइक कमेंट और शेयर, और जाय जाइत में बेल आइकन घंटी के दबा देबै। पूरा वीडियो देखबे टा करबै। कमेंट लिखै लए नहि छोड़बै। जी नमस्कार। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।